कते बेर भए गेलै की कहलकै घरवाली जे साफे तू निकम्मा छै हम निकम्मा छियै अरे समय साल कहै छै ने समय साल साथ दै छै तऽ नीको आदमी बेजाय होइ छै आ बेजाइयो आदमी नीक भए जाइ छै अखनी मलेशिया जाय लए मिलतियै देश विदेश जाय लए मिलतियै तऽ हमहूँ ने गेल रहितियै कमबै लए घरमे रहितियै बाप रे खाली निकम्मा निकम्मा कहि कऽ ताना मारैत रहै छै एक दिनके बात रहल तऽ दोसर बात छै सब दिना बर्दाश्त करैवला छै बात की हम साफ हाथ गोड़ नहि छै लूल बुझ छियै हम आइ आइनेसँ बहरा गेलियै पावर रहतै ने देहमे तऽ जङ्गल झाड़मे गाछ बाँस काटि कऽ गुजर काटि लेबै बर्दाश्तोके एकटा होइ छै सीमा नांगे जनजाति भए गेल कहीं एते बजल हे ओ जाइ छै ने ओतऽ कमबै लए ओ जाइ छै ने ओतऽ कमबै लए आइ तऽ हमरा भीतर जेना टूटि गेल हँ आत्मा हमरा भटकऽ लगल तामस मनके आब ओ जनजाइते रहतै कि हमही रहब देखै छियै मुल्कक गाछ वृक्ष छै पूरा एकदम जङ्गल झाड़ हे भगवान बूढ़ पुरान सब कहैत रहै रे बौआ हमरो आरके पहिले साबे काटऽ जाइए ने जङ्गलमे तऽ सलहे सुरमा दादाजीके सुमरि कऽ जाइए नहि तऽ बाघ बौल चितुआ की सब की सब रहै छै जङ्गली जानवर सब हमहूँ सुमरि लै छियै तब भिड़बै है आइ लेकिन मन मना एकटा गाछ जे देखै छियै बड़ी एक पड़ा छै ओ जे कहीं सम्हरि कऽ हम लए कऽ चलि गेलियै तऽ 500 700 टका हमरा भए जेतै हमर बहुरियाके बड्ड मन खुश हेतै इएह गाछ काटबै पहिले सुमरि लै छी हे सलेश्वर माँ दादाजी प्रभु हम तऽ नहि कहियो जङ्गल आयल रहियै घरके समस्या तऽ तू देवता छह जानिते छह ताहि दुआरे हम बेबस भए गेल छी आइ काल्हि कोनो हमर कार व्यापार नहि चलै छै निठ्ठा घर बैठल छी नहि कतहु मजदूरियो टा हमरा भेटै छै ताहि दुआरे हे सलेश्वर माँ दादाजी अपन सेना सबके तू अपन समटने रहिह हम एलियै तोरा सुमरि कऽ जय सलेश्वर माँ आब देखै छियै गा अरे बाप रे एकटा गाछ देखी तऽ कते सोलिड छै ई एक गाछ हम काटि लियै एको टन लए कऽ चलि जाइए तऽ 500 1000 टका 700 टका तऽ हमरा भेटले रहतै कतहु ने कतहु कोइ दए देतै हमर घरवालीके बड्ड मन खुश हेतै दुनू प्राणी एक महीना तक बैठ कऽ खेबै 500 टका कनिए भेलै भीड़ जाइ छी ओही गाछ केहन केहन समस्या भए जाइ छै केहन केहन बात व्यवस्था भए जाइ छै जे आदमी जलखै छै एहूमे ने कीड़ा फटरिंगा आबि कऽ छीप दे जय हे गाछ महाराज जय हो दादाजी हे बाघ महाराज नहीं आबियो ये इलाका हमरा काम करऽ दे जेना बुझि की पड़ै छै बाघ तऽ हमरा झपटि लेतै आ कोना जेबै चारू तरफसँ जेना बाघ एकदम गजै छै झपटि लेतै एते जंगल छै कोना कऽ एहिमे सँ भागबो करू भागू कोनो बात जान बचा दे बाप को की करे लिए लिए की बात एगो बाप हमरा धिया पुतो नहीं है बाल बच्चा हमरा तऽ अपने डरसँ भीतरी सुखै छै हमरा कोनो बाल बच्चा नहि भेल छै हम कथी लए कोनो सब वंशके हमर खराब बुझि पड़ै छै जेना खा देबो गोर लगै छै तू चलि जा जंगल नहि जेबह अभी तऽ बुझि पड़ैए कि हमे बाघ ये पोसने रहिए से बाघ जोगा बुझि पड़ी लेकिन तोरा पोसने से तऽ हमरा नुकसानिए नुकसानी छै जकरो जान बनमे कहै छियै ओहो ने घुरि कऽ दुआर पर आबै छै बाघ पोसने छियै झपटि कऽ खा जेतै हँ कोढ़ियाके जागने की धंधोलाके ताप नहि जे पुतहर बहि गेल कुल करम जे बाहर गेल जो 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 छोड़ दे, गोर लगै छौ, प्रणाम करै छौ, आइ से तोहर हमर रिश्ता खतम। हाँ पा जो। तोरा कहने रहियै जंगल चलि जाइ लए, तू जंगल चलि गेल छै, तोही छह आर सुति रहल आ सुति रहल। ए चिन्ते छ तू हमरा, हम छियै ने राम खेला, हम राम खेला। हे गोर लगै छियै, कल जोड़ै छियै। जहियासँ तू हमरा घरसँ एलह, हमरा घरमे या उपाय कोनो चीजके नहि छै खाय पियैके। घरवालीके तानासँ हम जङ्गलमे आयल छियै, देखै छी जरना काटै जलखै तलखै लए कऽ। तू जङ्गलेमे रह, हमरा तऽ अपने पेट नहि भरै छै, घरवालीके पेट नहि भरै छै, तोरा कतऽसँ खिएबौ? चलि जा बाबू, हे गोर लगै छै। आओर सभटा अपन सेना सबके, अपन जते छै बाघ महाराज सब, सभटाके नेने जा। हमरा कमतीमे गाछ काटबै, अपन घर जेबै। नहि काटबै आब गाछो, राति पड़ि जेतै। डेरा गेल छै, भीतरीमे डर ढुकि गेल छै। हम चलि जाइ छियै अपने घर। चलि जा, जा बाघ, देख हे भगवान, कहै छै ने मनुष्यके खियबही पियबही तऽ तोरे कहियो खेतौ, तोरे मार काटतौ। जनावर छियै, जनावरके पोसने रहियै, ताहुमे जङ्गलके राजा बाघ कहलियै। तबे बहुत दिनके बाद एगो चलि जो तू जङ्गल, चलि गेलै जङ्गल, लेकिन ओ अखनी तक हमरा चिन्ते छलै। आइ ओ नहि रहितियै, ओकरा कते मानवता छै, कते बुधियार छै जे सभटा बाघसँ इएह हमर जान बचेलकै। जङ्गल एहि निघोर जङ्गलमे रहा ने कुलमे रोपन है, आइ तऽ हमर एकोटा हड्डियोटा नहि रहै। ताहि दुआरे हे दर्शक महानुभाव, सबके गोर लगै छी। देखियौ, दोस्ती एहन आदमीसँ करियौ या सुख दुखमे सबके साथ दे। नहि तऽ यहाँ छियै पैसावला तऽ तब तक यहाँके साथमे रहत, पैसा ओरा गेल यहाँके साथ ओरा गेल। नमस्कार, हम चलल आब अपना घर, नहि काटबै जर। जान बचतै तऽ कतहु कमा कऽ खेबै, भीख दुख माँगि कऽ खेबै। आइ तऽ बचि गेलियै, नहि तऽ अछैते आओर तऽ मरि जैतियै।